अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी। धूपमे पानि पियाबै छियै, एकर मतलब की बुझलियै? मतलब बुझा देबै ने पानि पियाबैके। देखियौ, अहाँके अन्न अगर आदमी नहि खेतै तऽ बनि जेतै, लेकिन पानि नहि पीतै तऽ आदमीके नहि बनतै, ओ जीवित नहि रहि सकैए। हरेक पृथ्वीपर जते भी जीवा जन्तु प्राणी छै, ओकरा सबके पानि चाही। आओर आइ छिन्नमस्ता भगवती मन्दिरके प्राङ्गणमे बहुत सारे भक्तजन सब जा रहल अछि। आइ सप्तमी छी, बहुत सारे लोग पैदल यात्रा कए रहल अछि, बहुत सारे लोग डांस करैत जा रहल अछि। विभिन्न मग्नमे माताके दर्शन करबाक लेल सखड़ा अखनीसँ भक्तजन सब पहुँच रहल छथि। तैँ हुनका सबके नाचैके क्रममे, डांस करैके क्रममे ओकरा सबके जे छै से प्यास लागै छै। तैँ हुनका सबके बहुत सारे भक्तजन सबके हम पानि पिबेलहुँ हँ। और विभिन्न गाम, विभिन्न गाम से आयल भक्तजन के, विभिन्न गाम से आयल भक्तजन सबके हमरो एहिठिन के कल कतऽ छै, पानि के साधन कतऽ छै, देखल नहि छै। ताहि दुआरे अपना सबके एहि पानि के एकटा आयोजना के लिए। और धूप में लोग के त्रास लगै छै, त्रास भेला के बाद में लोग बेचे भए खसियो पड़ै छै। पानि के आयोजना के लिए हमरा सबके अपने कहै लए चाहै छी। जी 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 और पानि पीलासँ आत्मा जुड़ै छै, पानि पीलासँ शरीरके बहुत सारे दम आबै छै। आ मनुष्यके शरीरमे 80% पानिके मात्रा रहै छै। तैँ आदमीके लड़ैके क्रममे, दौड़ैके क्रममे, डांस करैके क्रममे, विभिन्न चलबाके क्रममे बहुत सारे एलर्जी लॉस होइ छै। ताहि दुआरेसँ ई पानि पीबाके एलर्जीके आओर मजबूत कराबै छै। आओर महसूस केलिए हमरा गाँवके नजदीक जेना सगड़ा रोड जाइ छै, एहिमे भक्तजन जाइ छै। एहि भक्तजनके सेवा करैके लिए हमरा सबके गाँवके एकटा धर्म बनै छै। जी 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 विशेष इहो छियै, भक्तजन सब जाइ छै, एहिठाम पानिके व्यवस्था। सहराज बिराजसँ जे निकलै छै जखन लोक सबके, तऽ विभिन्न गाँव सब एहिठाम रोडमे छै, हरदम सब जगह पानिके व्यवस्था होइके चाही भक्तजनके लिए। अपने की कहै? नेताजी, अपने जे हमरासँ क्वेश्चन केलिए, एकर लागि अपनेके बहुत बहुत धन्यवाद। बड़ा नीक लागल ई क्वेश्चन। जते छिन्नमस्ता मन्दिरसँ जुड़ल, जते माता भगवतीके मन्दिरसँ जुड़ल गाम सब छै, हुनका सबके हम आग्रह करबनि, हुनका सबसँ हमर निवेदन छै, जते भी भक्तजन अपने सबके प्राङ्गणमे आबै छै, सब भक्तजन सब अपने सबके भक्तजन छी। अपने सब बड़ा सौभाग्य छियै जे अपने सबके घर माताके दरबारमे छै। अपने सब बड़ा सौभाग्य छियै। तैँ आओर भक्तजन सबके अपने माया, स्नेह, प्यार, सेवा, सुविधा, ठाम ठाममे नाश्ताके व्यवस्था, ठाम ठाममे पानिके व्यवस्था, एहन प्रकारके व्यवस्था सब जँ अपने सब राखबै तऽ आगामी दिनमे अपने सबके प्राङ्गणमे बहुत सारे भक्तजन सब एतै। अपने सबके सेवा देखिकऽ, अपने सबके स्नेह देखिकऽ आओर अपने सबके माया प्यार देखिकऽ बहुत सारे लोग सब एहिठिना जमघट लागतै आओर अपने सबके ई माताके दरबार जे छै से विश्वमे फैलेतै। बहुत सारे लोग बेसीसँ बेसी ठाममे प्रचार हेतै। ओहिमे अपने सबके हक हितके लेल बहुते ही नीक रहतै। आओर आइ अपने सब जे ई शरबतके व्यवस्था करलहुँ, शरबतके आयोजना करलहुँ, एकर लागि अपने सब बहुत बहुत धन्यवादक पात्र छी। कमतीमे जते भी भक्तजन सब ई शरबत पीलक, ई पानि पीलक, ओकर आत्मा ठण्ढेलै। ओ देखियौ, 100 दवाके एक धुआँ होइ छै। जते भी भक्तजन सब पानि पीलकै, ओ सब दिलसँ अपने सबके दुआ हेतै। अपने सबके बाल बच्चा, अपने सबके घर आङ्गनमे लक्ष्मीके वास हेतै। आओर हमरा दुर्गा महारानी। हमरा सबके इहो सोचै छै जे भक्तजन सब छै, हमरो सती कनिए कनिए दुआ मांगि। जी, अपने सबके भक्तजन सब दुआ देतै आओर अपने सबके घर घरमे दुर्गा मैया, भगवती मैया वास करतै। एते हमर विनम्र अनुरोध अछि। प्रणाम। धन्यवाद।